कुर्सी, जोड़ा 500 के दो। कुर्सी ले कुर्सी, कुर्सी ले कुर्सी, 500 के दो। कुर्सी ले कुर्सी, माय ले, बहिन ले, चाची ले, चाचा ले, फूफा ले, फूफी ले, बहिन ले, दाई ले, 500 के जोड़ा। साली ले, साला ले, कुर्सी ले कुर्सी, छोटा और बड़ा है, दाल और चाउर के बराबर। कुर्सी ले कुर्सी, प्याज के डेढ़िया। कुर्सी ले कुर्सी। चलो ना जल्दी, कुर्सी वाला कुर्सी हमरा दिया देना एगो। दिया दियो कुर्सी। हाँ, कहीं तो ठेको फुतला के। हाँ, आइ चल। चलो, आइ चलो। तोरा पाइ नहीं लगतो, लेकिन कुर्सी तोरा भेट जेतौ। चल। हाँ। आइ एकरा दिया दे, दिया दे जल्दी। ई कुर्सी वाला हमरा ठेक लेने रहो एक बेर, बुझलिही? हाँ। आइ हम ओकरा ठकै छी, चल तऽ। चलो, बजा चलो। कुर्सी वाला के। ए कुर्सी वाला, कुर्सी वाला, हमारा आवा। आबै छियै हो बौआ, सबके तो आवा, आवा, 10 टा कुर्सी। दाल चाउर के बराबर है, प्याज के अथिए है हो। कुर्सी लेबा, 500 के जोड़ा है हो। हो, बच्चा के है, कुर्सी के है हो। पूरा हुंडे हुंडी खरीद ले। चलो, ई कुर्सी वाला। हाँ, काम एहि बेर करै छी। छोड़े के नहीं है। तू ओकरा बाद में, हम ओकरा बाद में फंसा कऽ तू ओहि साइड लऽ जो। हाँ। ठीक छै? ठीक है हम भैया। जे कुर्सी गायब कऽ देबै। हाँ, ठीक छै ठीक ने? है। एकरा हम एबरी है, एकरा हम आइ केना नहि देली तऽ फेन के। हाँ। ठीक छै, हमहूँ चल, छी ना चल, साथ में। चल, आए आए। हाँ। केना ठोक देबै? केना देला कुर्सी हो? ओ 500 के दूगो देलियै हन आ चाउर के बराबर दै छी। ई सबटा के दाम बताबऽ न हो। सबटा के 3-4 हजार रुपया दऽ दह, मतलब 3000 रुपया दऽ दह। 3000? हाँ, 3000। हम तऽ ओहो से बेसी देबऽ पाइ। तऽ दऽ। चल। तऽ और ठाढ़ बढ़िया। करऽ ने पहिले तू एके बार में तेरा कुर्सी। ले ना, ले ना। चेक करबे कुर्सी असली है नकली है केहन ले ना, है। ले ना। करे ताबे चलो ना अपना और भाई ताबे देखे है, चलो चाय उई कुर्सी के पियबै। देखतै। हाँ, तऽ देखते चिंता नहीं करो, हम छियो तऽ ठाढ़। हम 3000 रुपया लेबे करबो। 4000 देबऽ, तू पहिले चाय ताय पी के आबऽ। हाँ, चाय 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 चलो पानि पी ले। पी के अबै छी, हमर हाँ। कुर्सी। आब आब, हम पकड़ै छियै। भैयारी, टेंशन नहीं ला तू। छोड़ि दियौ, ओतै ठाढ़ रहतै। ई गाड़ी हम खरीदब। खरीदब तऽ खरीदबा देबो, कते में लेबही? हम तऽ 10,000 में हमरा दऽ तऽ हम एखन लऽ लेबै। हाँ, तऽ दिया दै छियौ, आ कनि सामने। आँय? इएह इधरे पर बात करही। हाँ, 10,000 में हमरा चाभी ताभी सब दिया दियौ। हाँ, सबटा दिया देबो। 10,000 में बोले ने तोरा 10,000 में भऽ जेतौ। नहीं नहीं, इएह गाड़ी पसंद। हमरा इएह गाड़ी पसंद, हम भाई के। कनियो के लऽ कऽ जायब हाँ, इएह हमर गाड़ी छोटका में। भाई है। हम कनियो के इएह गाड़ी में लऽ कऽ जायब, कुर्सी बेचब इएह में। रोड ठीक है पहले अथी गाँव हाँ, घर रोड के। ठीक है, रोड रोड ठीक है, हम कनियो के एहिमे बैठा लेब, कुर्सियो के एहिमे बैठा लेब। 500 के दूगो कुर्सी, 500 के दूगो कुर्सी, इएह गाड़ी में लऽ कऽ जायब, हम लऽ कऽ जायब। हाँ, कनिया के साथ में व्यापार करते। हाँ हाँ। ताहि दुआरे लऽ कऽ गाड़ी जायब। नहीं है। जायब नहि, इएह लेब, गाड़िए लेब। हाँ, और और की? और बुआ कथी पसंद है? नहीं, हमरा गाड़ी दिया दे, हम पहले कुर्सी चारू एनाहिते चक्का दऽ देख देबो। ले, चारू चक्का घूम के गाड़ी ठीक हौ? गाड़ी तऽ ठीक छै। हाँ, बौआ देख हो। ले। हाँ। हाँ, एमरे- बौआ, गाड़ी तऽ ठीक है। भैया, आई देख, देख ना, आई देख। बौआ। देख इंजन जिंजन। गाड़ी, गाड़ी तऽ ठीक है, बिहार के नंबर है बौआ हाँ, हो। तनी जोर जोर से कह, हम बौआ, सुनै छियै बिहार के कम। नंबर है। दस ओ हजार होबो में ठीक नहि है। हेतौ। हो होबो ठीक है। हाँ, कनी जोर से कह, हम नहीं सुनै होबो छियै। होबो ठीक है हो, पेंचर तेंचर नहीं है, होबो ठीक है ई गाड़ी। अच्छा, ठीक दस है। हजार में नहीं कहे तो 15 कह दिया है। नहीं, 10,000 में हमरा दियाइए दे ई गाड़ी। नहीं, 15 में कह। मने बात में फसलकै ने। चाय बहुत बढ़िया छलो। हाँ, बहुत बढ़िया बनबे। समोसो तऽ बहिचो बढ़िया छलो हो। हाँ, हमरा पिया तो के तऽ मन एकदम दिल खुश, हाँ, तऽ मन तऽ एकदम चाय पी के दंग दंग भऽ गेल। हाँ। बुझलह की? आ कुर्सी देखलक? आ कुर्सी एकदम देखलक हँ कि नहि? एकदम मन दंग दंग भऽ गेल चाय और रोबे। हमर कुर्सी के तोरे दलान पर। हाँ। हमर कुर्सी की भेलै? हमरा की मालूम, हम तो हमर तोरा चाय बच्चा पीबै। सब तऽ वएह से खाय है, पिए है, सब कुछ करे, हमर कुर्सी की भेलै दऽ? नहि, तोरा हम अथी केने छलियै से चौक पर लगा छलियै चाय पीबै लए, हमरा की मालूम कि हमरा दरवाजा पर चोरो अबै है। तऽ हम तऽ तोरे दरवाजा पर लगा देने छलियै। लगा देने छलियै तऽ हमरा की मालूम? हमर बच्चा सब केना रोते हो, बाप रो बाप। नहीं, नहीं, सुनो ना, एगो गप बाप, हमर कुर्सी की भेल हो? की भेलै बौआ? ओ हमर कुर्सी चोरी कऽ लेलौ, तोरे ए। दरवाजा पर राखि देने छलियै। नीक भेलै। आय तोरे हाँ। दरवाजा पर राखि आइ देने नीक छलियै। भेलै। आ नीक भेलै, अगिला बेर हमरा ठेक के गेल छलै हमरा हमर भाई तीन के। हजार के कुर्सी के लेलौ? हाँ, हमरा भाई के ठेक के गेल छलै अगिला आब हम बेर। कनिया के की जवाब देबै, कुर्सी कतऽ बेचलियै हो? हाँ, कतौ तू बेचलहक मालूम नहि हमरा। बाप रो हाँ, बाप, तऽ देखै छियै, उएह मोट केलक। पर चाव दै छियै। आरो नीक बच्चा भेलै। के ठेक लेलौ। हाँ, अरे ठीक बाप भेलै। रे बाप, आब की तोरा करबै? अगिला बेर हमरा भाई के धिया-पुता केना रोते हो, कुर्सी लऽ गेल। गे माँ, हमर धिया पुता कथी से खेतै हो? बाप रो बाप, या दरवाजा पर दलान पर छोड़ देने छलियै हो। बाप रो बाप, आब केना रहतै हो? हम संतोष कुमार मंडल उर्फ झबरू अहाँ सबके लेल हमर वीडियो अगर अहाँके नीक लागल हो तऽ लाइक करू, हमर चैनल सातु विद्या नाशके अहाँ सब्सक्राइब करू। अगर कोनो तरहके अहाँ सब लग सुझाव अछि तऽ सेहो सुझाव करू, साझा करू, ताकि हम ओहिमे सुधार कऽ सकै छी। धन्यवाद।